आज लेके आयल छी अहाँके लेल नाइट वेयर के कुछ खास कलेक्शन जोन में दिखाएब अहाँके नाइटी, साथ ही साथ कुछ नाइट सूट और ऐसा लाजवाब कलेक्शन अहाँ अगर ल के जाइ छी अजमेरा फैशन से तो अहाँके दुकानदारी चलबे करत। कुछ खास कलेक्शन चाही, कम प्राइस में बेस्ट क्वालिटी के प्रोडक्ट चाहिए तो अहाँके एहिठाम से भेटऽ वाला कलेक्शन अहाँके कई सारे भेटत। जतेक कलेक्शन अहाँ चाहै छी ना अलग अलग फैब्रिक में, चाहे लाइक्रा लू, कॉटन लू या जोन तरह के फैब्रिक भी अहाँके चाही ओहि तरह के फैब्रिक में भी कलेक्शन अहाँके भेट जायत। जोन कलर चाही ओहि कलर में भेट जायत। नमस्कार, अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में अहाँ सब दर्शक के एक बार फिर हम स्वागत कर रहल छी और आज लेके आयल छी अहाँके लेल नाइट वेयर के कुछ खास कलेक्शन जोन में दिखाएब अहाँके नाइटी, साथ ही साथ कुछ नाइट सूट और ऐसा लाजवाब कलेक्शन अहाँ अगर ल के जाइ छी अजमेरा फैशन से तो अहाँके दुकानदारी चलबे करत। अगर बेहतर मुनाफा कमाए के चाहै छी तो अजमेरा फैशन से जुड़ जाऊ, काहे कि अजमेरा फैशन सूरत के सबसे बड़का साड़ी मैन्युफैक्चरिंग कंपनी है जे अहाँके दे रहल है प्रोडक्ट मैन्युफैक्चरिंग प्राइस पे, यानी रीजनेबल प्राइस पे अहाँ चाहै छी बेस्ट क्वालिटी के प्रोडक्ट तो अजमेरा फैशन से आज ही जुड़ जाओ। आउ कुछ कलेक्शन हम अहाँके दिखा दै छी, ओकरा बाद हम फिर आगे बात करब और कुछ बताएब अहाँके और भी बहुत सारी जानकारी देब। देखियौ पहला कलेक्शन अगर नाइटी में अहाँ देखऽ के चाहैत तऽ ई कलेक्शन देखियौ कितना खूबसूरत कलर पैटर्न छै, बहुत अच्छा वर्क कयल गेल छै। तऽ एहि तरह के कलेक्शन अहाँके कई सारे भेटत। जतेक कलेक्शन अहाँ चाहै छी ना अलग अलग फैब्रिक में, चाहे लाइक्रा लू, कॉटन लू या जोन तरह के फैब्रिक भी अहाँके चाही ओहि तरह के फैब्रिक में भी कलेक्शन अहाँके भेट जायत। जोन कलर चाही ओहि कलर में भेट जायत। अगर ई कलेक्शन के बात करबै अहाँ तऽ एहिमे देखियौ गला पर कितना सुंदर वर्क कयल छै, वीविंग वर्क अहाँके दिखाई देत, साथ ही साथ एहि पर मिरर वर्क भी अहाँके दिखाई देत। बात करबै तऽ एहिमे पॉकेट भी अहाँके भेट जायत। अगर मोबाइल रखैके, चूँकि घर में कामकाजी महिला जे छथिन अगर घर में किचन में अपना खाना उना बना रहल छथिन तऽ मोबाइल रखऽके लेल जगह चलै छी तऽ जगह ओ भेट जाइ छै नाइटी के अंदर। तऽ अहूँके अगर एहि तरहके कलेक्शन अहाँ दुकान में लऽ जाइ छी, अहाँके एक चीज बता दू कि सिंगल पीस अहाँ एहिठाम से मंगबै ने सिंगल पीस नहीं भेटऽ वाला है। एहि चलते कि Ajmera fashion business to business deal करै छै। तऽ अगर अहाँ अपना बिजनेस के लेल लऽ के जाइ छी, चाहे घर से करू, फेरी लगा के करू, चाहे छोटा दुकान है या बड़ा व्यापारी छी अहाँ, एहि बात से कोई फर्क नहीं पड़ै छै। प्राइस के जहाँ तक बात छै अहाँके भी फैक्ट्री प्राइस में मिलत, यानी जोन प्राइस में बड़का व्यापारी के भेट रहल छै ओही प्राइस में अहाँके भी एहिठाम कपड़ा भेट जायत। तऽ प्राइस में भेदभाव नहीं छै, एगो अच्छा बात छै। 25-30 हजार रुपया लगा के अहाँ घर से भी बिजनेस शुरू कर सकै छी। ई कलेक्शन देखियौ रानी कलर में अहाँके भेट जायत। कितना बढ़िया फ्लावरिंग डिजाइन छै एहि पर, अतेक खूबसूरत डिजाइन छै कि अगर अहाँ देखबै अपना दुकान में कस्टमर के तो एक बार भी पसंद कर लेता। और भी बहुत सारा कलेक्शन हम अहाँके दिखाबऽ वाला छी जे अहाँ देख के कहब कि नहीं एहि तरह के कलेक्शन तऽ राखऽ के ही चाही दुकान में। ई कलेक्शन देखियौ जरा केहन बढ़िया पैटर्न छै। अहू में अहाँ पॉकेट ढूंढबै तऽ पॉकेट अहू में भेटऽ वाला है। देखियौ ई पॉकेट छै जोन में मोबाइल वगैरह रख सकै छथिन महिलाएं, तऽ ऐसन कलेक्शन भी लऽ के जाउ। आइ काल्हि डिमांडिंग में छै ई सब चीज, तऽ नया फैशन के दौर छै, कुछ ने कुछ नया आइए रहल छै मार्केट में। अगर लाइक्रा फैब्रिक में चाही तऽ अहाँ ऐसन लऽ जा सकै छी। देखियौ कतेक बढ़िया डिजाइन छै, देखऽ में कलर भी बहुत सुंदर लागि रहल छै। एहि पर जे ई धारीदार अहाँ देख रहल छी व्हाइट येलो में कलर में कॉम्बिनेशन में, एहि तरह के प्रोडक्ट भी मार्केट में बहुत धड़ल्ले से बिक रहल छै। तऽ अहाँके किछु खास कलेक्शन चाही, कम प्राइस में बेस्ट क्वालिटी के प्रोडक्ट चाही तऽ अहाँके एहिठाम से भेटऽ वाला। अगर नाइट सूट के बात करबै, चलू किछु नाइट सूट के कलेक्शन भी हम अहाँके देखा दै छी। अब ई देखियौ कतेक सुंदर कपड़ा छै। फैब्रिक तऽ अहाँके तभिए पता लगत जब अहाँ खुद छूबै। कॉटन में अहाँ देख सकै छी आगे एहि तरह के डिजाइन मिलत। अगर एकरा पाछा के बात करबै ने तऽ पाछा एकदम प्लेन छै, देखियौ एकदम प्लेन अहाँके भेट जायत। बहुत सुंदर कलर भी बहुत सुंदर लग रहल छै, कपड़ा के क्वालिटी तऽ बेस्ट छै। गर्मी में अहाँ लऽ जा सकै छी। आइ काल्हि ट्रेंड छै कि महिला कुछ जे कामकाजी महिला छथिन ओ नाइटी के बजाय कोशिश करै छथिन नाइट सूट पहिरे के, तऽ अहाँ ई कलेक्शन भी लऽ जइयौ ने, किया अहाँके तकलीफ छै। एहि कलेक्शन से अहाँ बेहतर मुनाफा कमा सकै छी। ई देखियौ एकर बॉटम के बात करबै, अगर वेस्ट के बात करबै तऽ स्ट्रेचेबल छै, यानी साइज के कोई दिक्कत नहीं होबऽ वाला छै। दोसर कलेक्शन अहाँके हम दिखा दै छी। कलेक्शन तऽ एना बहुत सारा छै, कलेक्शन के भंडार छै, लेकिन सब कलेक्शन वीडियो में तऽ हम नहीं दिखा सकै छी। ओकरा लेल अहाँके एक बार न एक बार तऽ आबही के पड़त। बिजनेस कऽ रहल छी तभियो अहाँ आ सकै छी, नहि बिजनेस स्टार्ट करऽ के चाहै छी तब तऽ अहाँके आबही के चाही। एक बार आउ एहिठाम देखू की की कलेक्शन भेटै छै, केहन केहन कलेक्शन भेट रहल छै, तब अहाँ बिजनेस शुरू करियौ ने। अब देखू ई नाइट सूट में ई कलेक्शन देखियौ, अहूमे अहाँ चाहबै तऽ अहाँके पॉकेट भेट रहल छथि। अब एहिमे बॉटम के बात अगर कर सकै छी अहाँ तऽ बॉटम में देखियौ सेम कॉन्ट्रास्ट सेम कलर में अहाँके भेटऽ वाला है। एकर बॉटम भी बहुत अच्छा देखियौ फीता वाला डिजाइन छै, फीता के अलावा अलावा स्ट्रेचेबल छै, तऽ साइज में अहू में कोई दिक्कत नहीं होबऽ वाला है। अहाँके किछु और कलेक्शन हम दिखा दै छी जोन से अहाँके पता लाग जायत कि अजमेरा फैशन में कोन तरह के क्वालिटी भेटै छै। अब ये देखियौ बहुत सुंदर ब्लैक कलर में अहाँके भेट रहल है। ये देखियौ कतेक बढ़िया पूरे में अहाँ बटन डिजाइन छै, अहाँ एकरा आराम से देखियौ पूरा ओपन कऽ कऽ बंद करे के सिस्टम छै, बटन लागल छै, बहुत बढ़िया कलेक्शन। एहिमे अगर अहाँ चाहबै, एहिमे अहाँ चाहै छी बॉटम के, तो ब्लैक कलर में अहूमे बॉटम भेट जायत। देखियौ ई बहुत बढ़िया, बहुत देखियौ कतेक सुंदर से एक कलर में इतना बढ़िया, एकर कलर भी बहुत डिसेंट दिख रहल है। वीडियो में हम नहीं बता सकै छी अहाँके केहन देखैत होयत, लेकिन ऐसे देखबै तऽ अहाँ बहुत सुंदर लाग रहल छै। अगर अहाँके लेबऽ के है कुछ अलग कलर में तो देखो ई कलर देख सकै छी अहाँ, धारीदार पैटर्न में अहाँके भेटत, अहू में पूरा में बटन लागल छै। तऽ एहि तरह के कलेक्शन तऽ राखऽ के चाही। अभी गर्मी के सीजन भी चल रहल छै, लोग कम्फर्ट चाहे छै कि देह में कपड़ा ऐसन रहे जे कम्फर्ट लागे, आराम फील होए, इजीनेस फील होए, तो ऐसन कपड़ा के कलेक्शन जरूर राखू गर्मी के सीजन में, ताकि महिलाएं कपड़ा के बहुत शौकीन होइ छथिन। अगर बढ़िया कलेक्शन अहाँ देबै ना तो कोई भी महिला चाहे कोई भी ग्राहक अहाँ के दुकान से खाली हाथ नहीं लौटऽ वाला है। तो अहाँ चाहे छी कि कस्टमर खाली हाथ नहीं लौटे तो एहि तरह के कलेक्शन ले जाउ, लेकिन जरूरत ई छै कि अहाँ उठाउ डायरेक्ट मैन्युफैक्चरिंग कंपनी से, एहि चलते कि वहाँ अहाँके भेट जायत कम प्राइस में, फैक्ट्री प्राइस में भेटत। लेकिन दोसर जगह से कहीं उठेबै, यहाँ कोनो एजेंट के थ्रू या कोनो बड़का डीलर से उठेबै, तो वो अपन मार्जिन सेट कऽ के अहाँके देता, जौन कारण से वो प्रोडक्ट अहाँके महंगा भेटत, तऽ अहाँ आगे महंगा बेचबै। सस्ता बेचऽके चाहै छी, ज्यादा कमाएके चाहै छी, तऽ अजमेरा फैशन से जुड़ियौ। जुड़ऽके लेल किछु नहि करऽके अइ, स्क्रीन पर नंबर देल जा रहल छै, ओहि नंबर पर कॉन्टैक्ट करू, हमर एग्जीक्यूटिव अहाँके सारा जानकारी देता, सारा डिटेल बतेता। अहाँ बिजनेस शुरू करऽके चाहै छी तभियो आ सकै छी, नहि कऽ रहल छी तऽ कलेक्शन लऽ कऽ जाउ, अहाँके बिजनेस तऽ चलबे करत। एहि वीडियो में हम ज़्यादा किछु नहीं बाजब, बहुत कलेक्शन नहीं दिखा सकै छी, एक समय के मर्यादा होइ छै। अहाँ अबियौ, हम तऽ कहब कि आबऽके लेल किछु नहि करैके, सूरत स्टेशन उतरियौ, ओहिठाम से मात्र 1 किलोमीटर के दूरी पर छै सुराना 101 ट्विन टावर सहारा दरवाजा रिंग रोड पे। एहि सुराना 101 के ग्राउंड फ्लोर पे अहाँके अजमेरा फैशन भेट जायत। ओहिठाम से एग्जीक्यूटिव अहाँके सारा काउंटर लऽ जेता, सारा काउंटर पे जे जे प्रोडक्ट भेटै छै ओ सब अहाँके देखा के सेटिस्फाई जब अहाँ भऽ जाय तब अहाँ से एहिठाम प्रोडक्ट लऽ कऽ जाउ, ओहिपर बेहतर मुनाफा कमाउ। अब हमरा इजाजत दियौ, एक बार नया वीडियो फिर हम लऽ कऽ आयब, कुछ नया नया कलेक्शन लऽ कऽ आयब अहाँके लेल। तऽ इजाजत देबै तभी हम जा सकै छी नया वीडियो बनाबऽके लेल, नहि तऽ एहि चलते इजाजत मांगै छी। अगर अहाँके वीडियो पसंद आयल होय तऽ लाइक जरूर करबै, साथ ही साथ चैनलके सब्सक्राइब करियौ, शेयर करियौ, कमेंट भी करियौ। आ वीडियोके नोटिफिकेशन चाहै छी अहाँके नया नया कलेक्शनके वीडियोके नोटिफिकेशन भी भेटे तऽ बेल आइकन जरूर दबा दियौ। तब हमरा इजाजत दीजियौ, धन्यवाद।